हमरा सुनाबै छै से लाली के। हाँ, गोर घरे में रहै छी, बैस खुश ने। रह, बुझली? हमरा तऽ उपरा के सुना कऽ पेट भरि देला, से कह पहिले। कथी आँय? उपरा के सुनेलियौ तोरा? की उपरा के सुनेलही से कह पहिले। तू जे झाड़ा फिरली मेहमान माँ के मुँह में, से कथी लए हगली से के पहिले कहलकौ कह। ओ तोरा? बुढ़वा लड़ाई केलकौ हन हमरा से। के तऽ कहत किया नहि से कह फिरबै? पहिले। किया नहि फिरबै से कह। किया फिरबी? लेट्रिन नहि बनाबै छै, हमरो पता चललै हन जे लेट्रिन नहि बनबै छै, तऽ समझा बुझा कऽ कहबी ने जे हमर नया शादी भेल है, हम कतऽ जाउ से कहत पहिले। एहि लए हमरा नहि अथी वाला होइ छै, की कहै छै। बाहर में जै रस्ते छौरी मौगी चलै छै, गलती नहियो करै छै, कोनो छौड़ा मनसा के देखै छै तऽ लोक केना लुतरी चटै छै। से तऽ आँय? कहबे करै छै, बैस जे ओ तऽ लोक बैसियौ कहबे की? करै छै। तब सुनो तऽ, छौड़ा मर्दाबा जाइ छै तऽ भोर किनका कहीं बुढ़िया के उठा देतौ आ लऽ जेतौ आ ना, जल्दी डाँड़ में दर्द होइया तऽ पखुरा में दर्द होइया, तऽ हम असगर नहि जेबै। तऽ असगर किया जेबै तू? छौड़ा मनसा सब रहै छी कनकी मटकी मारैत गे, तू की बुझबै? अरे, ई 4 बात बजे तऽ उठे के सही। हमरा आदत नहीं है। 4 बजे बुढ़िया के कही जे हमरा उठा दिअ, आ जते जल्दी होइया ओते जल्दी ककरो से कर्जो बर्जो लऽ कऽ कनिको ईंटा गिरा कऽ आ की कहै छै लेट्रिन बना देतौ। शौचालय कही बना बना आ नहि बनत तऽ सब दिन इएह लीला होत। हम तऽ कहलियै हन तऽ हमरा संगे झगड़ा करै छै बुढ़वा, तऽ हम तोरा ने काल्हि तऽ मनसे के मुँह में है गलियै। बुढ़वा से लड़ाई करब से कह ने काल्हि पहिले। तऽ मनसे के मुँह में है गलियै ये। हमरा कहै छै आ कई दिन जारो नहि बनतै तऽ बुढ़वा बुढ़िया दुनू के मुँह में हगबो। सुन, तू से कहै छै हमरा बुढ़वा की कहै छै जे की कहै छै एहने हमरा लड़ही पटही करा हगनी पत्नी करा देलक, कथी कऽ बेटा के बियाह नहि होइत रहै तऽ हम 75 बेर हम जाइत रहै। घर पर कहलियै खर हन नहीं से कान कह पर पहिले। मोटका बीड़ी। तू सुन, तू बात समझ, कम से कम कुल खानदान के पाक बगड़ी राख, बुझली? बाबू तोहर केहन छौ, तू केहन छै से कह पहिले। आँय? हाँ तऽ कही ओकरा शौचालय बना। तऽ शौचालय बनबै लए तऽ हम कहबै, लेकिन तू एहन काज नहि कर, कनि कष्टे काटि कऽ रह तू। कष्ट बुझलियै? काटि के की खेनाइ तऽ की बंद कऽ करबै? दियौ, हगनाइ बंद कऽ दियौ? खेनाइ नहि बंद कर, लेकिन भोरे खिन कऽ बुढ़िया के कही, हमहूँ भेटत तऽ कहबै जे ई 3 बजे भोरमे, 4 बजे भोरमे लऽ जाथुन जखन केओ जब नहि रहै तक छै तखन। देख दीदी, जब तक बुझलियै? शौचालय नहीं बनतौ तब तक किछो भऽ सकै छौ। हम अरे किछु नहि कुछो जनै छी। केना हेतै? तऽ तू बात समझबे कि हम नहि? चूल्हो में से हाकि कह ने सकै छियौ, पहिले। हरियो में हाकि सकै आँय? छियौ, ककरो मुँहो में हाकि इएह सकै तऽ छियौ। कोन खानदान के नाक कटेबही? हमरो नहि रहा शौचालय तऽ हम कहाँ एना केली से कह पहिले। जे जहिया सब कहैया कि जे देखियौ तऽ अहाँ जे बियाह करा देलियै हन से होइया हगै छै घरवला के मुँह पर, मंगला के मुँह पर हगै छै, तऽ तोरा नीक लागै छै? ओकरा से अपना कह दिमाग पहिले। नहि छै कि नहि तऽ कनिया कतऽ जतै नहि जतै, शौचालय बनवा दै छियै। तऽ ओकरा दिमाग नहि छै तब ने एना बजै छै से कह पहिले, लेकिन तू तऽ बुझै वाला छै। जो भेटो शौचालय तऽ ओकरा बनतै। समझैयै, आ जब तक शौचालय नहीं बनतै इहे लीला होतौ, हम नहीं कहबो किछो आगे। तू पहिले मनुख जकाँ रहल कर। ओ काका, बड़ा गोसायल जा रहल छ, की हाल चाल? हाल चाल तऽ नीके अछि, की हाँ। कहबो हाल चाल रे बौआ। की भेला? आँय? घर गम के छला सएह ने? रे काल के जरल पतहु नून नून छिड़कै लए अयला हमरा। आँय, घर गम कैया चल न, घर गम कै छै तऽ कनि सेंट लऽ लिहे तू। सेंट हम की लेबै? सेंट तऽ मंगला लेलक हन हमरा। मंगला अपने कहलक कि मुँहेमे हेक देलक। आब एहने पुतोह करतै, देख सुन के नहि केलक चल आँय? रे तोहू सब तऽ बड़ा हड़बड़ायल छली ना कि मंगला के बियाह कहिया करब कहिया। छौड़ा हमरा जे छै सब दिन कहै छल जे कलुआ जो 10 ठाम बजै छै जे बूढ़ा जेतै बियाह नहि हेतै। तऽ धर फर वएह घर हगनी कहलियै छल कऽ लेले। अरे तऽ हम अपने केलियै। आँय? हाँ। के करेलकै से बुझल छौ? के करेलका छै? कलावती नहि छौ? ए, ऊ करेलका हाँ। छल? देखबै अपने कते चिकन देखो हमरा हमरा कहाँ। हमरा बेटा के कपार में भसा देलक ओकरा। ओ आ कहीं ई भऽ सकत है, तू गलत सोचत हबा, कहीं भौजी के झाड़ा जोर से लगल होते बुझल आ बाथरूम तऽ बनेने ने छ, तऽ सोचल कहत कहाँ फिरी, तऽ फिरा गेल होते ओहे पर। अरे बाथरूम से झाड़ा के कोन कनेक्शन छै, हमरा ई समझ में नहीं आबैया। हे, सबके पैखाना छै? आँय? आँय? सबके पैखाना छै घर में? से तऽ नहि है कते के। तऽ बेटी पुतोह जे छै भोरे उठै छै, चलि जाइ छै गाछी बिरछी में, आ लोक उठऽ से पहिने जोर से लग गेल होते, उठले होते जाय ला किताबे भऽ गेल होते। रे कनि दिमाग लगा। जोर से कतबो जोर से लगतै तऽ चौकी पर से नीचा उतरि जेतै। आँय, आ कि मुँह में हेक देतै? जानि बुझि के एना केने होतऽ तब। जानि बुझि कऽ ओ कऽ रहल छै। हमरा बुझाइया ओ कलावती जे छौ ने, हमरा लगैया ओकर हाथ छै एहिमे। उएह कहने हेतै जे तू मुँह में हेक दे, पैखाना बना दे। एहन कोई केहनो आदमी होते तऽ एहन बात कहते? हा, दिमाग सठिया। पुतोहु यदि नहि रहितै, हमर कनिया रहितै या बेटी, तऽ एते देर तऽ हम लाश गिरा देने रहितै, लाश गिरा। लड़ाई पिटकी करो, ओकरा समझाबह बढ़िया से आ बाथरूम बनाइए ला, बुझलहक? फेर कहिया नहीं कि बाथरूम से की कनेक्शन है। बनल रहे तऽ ठीक रहे, बेटी पुतोह बाहर नहीं जाए, बुझला? ए तोहू चा छा रे रे। हाँ, हे, बाथरूमे में सब झाड़ा फिरै छै। खा। केहन बियाह करा देलक से नहि जानि, छापि पोति कऽ। हाय सुनू, कहलो जे अहाँके कतहु नहि भेटै छलै ओहि लड़कीके बियाह करै लए, हमरे बेटा अहाँके देखल रहए जे गलामे फाँस लगा देलियै, घेघ बान्हि देलियै। एगो चीज सुनू तऽ, घेघ बान्हि देलियै, हम गेल छलियनि घरे, उठलखिन, ओकरो समझेलियै हन। आ ई कहत लव कनिया बेटाके बियाह जे करै छै लोक पहिले तऽ शौचालय बना लै छै, तखन लोक बेटाके बियाह करै छै, बुझलखिन? ओते तऽ बात बेटाके हमहूँ बुझै सुनऽ छी। तऽ बेटाके बियाह केलखिन आ शौचालय नहि बनेलखिन। ओहो। ओहि कनियाके 3 बजे भोर में, 2 बजे है सुनू, 3 बजे 4 बजे पहिले ओकरा हमर लऽ बात जेथिन अहाँ ना, सुनू। से पहिले कहत ना। तो ओकरा 3 बजे के 2:30 बजे से उठबैत रहै छै, ये कनिया उठू ने, ये निकास विकास ले चलू, हमे आर नहि रहियै पुतहु की। आ आइ उ हमहूँ कहै सब छै, एनाहिते। उ कहै छै हिनकर नाम जे कहैया बुढ़िया डाँड़ दुखाइया, नहि। डाँड़ दुखाइया, हम नहि जायब। भाय अहाँ कहने छै करियै कि से कहू जे पहिले। शौचालय बना, हम कहलियै ये कनिया धीरे धीरे बस भऽ गेलै हन। आ बे गेलियै हन आ वार्ड कमिश्नर ओकरो लगन फॉर्म सब जमा केलियै हन। सुनै छियै सरकार जे छै से 12,000 रुपैआ दै छै, तऽ कहलियै 12,000 रुपैआ ओन्नेसँ हेतै आर किछु मिला उला कऽ इंतजाम कऽ कऽ एगो नीकसँ बना देबै शौचालय। आ तकर बाद ई की केने छै, जे आइ उठलै हन हमरा बेटाके मुँह पर हेक देलकै ने, बुझियौ तऽ से के मुँह पर हेक देतै। उ गलत काज केलकै हन, लेकिन ई शौचालय जते जल्दी होइ छनि, कोरुआ वाला कोरुआ होइ छै कि नहि, जब तक ईटा वाला नहि होइ छनि, कोरुआ वाला होइ छै ने, ओ जे खुनै ला छै सएह तब तक बना जाके हम देथुन, करुआ वाला जे कऽ ओहीमे दियै जेतै। जे जाके ओहिमे से पिल्लू निकलि निकलि कऽ खाना ताना पिल्लू निकालतै तऽ मारि देतै, फाड़ि दिहथिन। कहलहुँ से कि बात एना पहिले। हेतै नहि हेतै, अहाँ फोन करियौ ओकरा बाप के, हम हमर फोन नहि उठा रहल छै। बाप आइ हम के 2 की दिन फोन से करियै? परेशान छी। हमे पाते के बाप के फोन फोन करियै? करियौ जे पहिले। हमरा से शौचालय बनि जेतै तहिया तेरे तऽ लऽ जेतै मौग जाके। लऽ जेतै केना? हाँ, बियाह करलखिन एक आ काम करू। उठा कऽ लऽ जेतै ई? एक काम करू तऽ अहाँ तऽ अगुआ छलियै, हम नहि हेतै तऽ किया? अहाँ अपने घर लऽ जाउ। हम किया अपना घर हम लऽ जाइए? पत्नी वाला हमरे दिशा घरे से बेटा के बियाह केने हाँ, रहथिन, जब तक बियाह उएह नहि हगनी पत्नी वाला हमरा घर तऽ घुसल छै, लऽ जेतै ने। जब बेटा के बियाह नहि अपना गलती के गलती देबे ने करतै आ दोसर गलती के गलती ये देतै। की? रुकू, कहे कनिया बर घर गेल, अगुआ के मुंह कथी दुन भेल तऽ से वाला बात। तऽ कथी दुन अहाँ जे हमरा घर हगनी से बियाह करा देली, सुनू ना, बियाह देखू करा हमर देली। दशा। सुनू, हाँ? अहाँके दशा देखू, लेकिन अहाँके बियाह करा देली तऽ जखन बियाह करा देली तखन बड़ नीक रहै, अखन अगुआ मुँह किदन भऽ गेलै? अपना गलती के गलती दै छियै। गलती कथी? इहे ना कि हम ओकरा साथ में सुतल छलियै, सुतल आ मुंह पर नहि हमरा छलै। हेक देलकै। सुतबै किया ना? बियाह केलकै अहाँ, सुतबै दोसर। तऽ फेर सुनू, शौचालय कैला ने बनबै छै से कहू पहिले। शौचालय शौचालय किया ने बनबै? बनेबै? बियाह से पहिले शौचालय बनाओ। कहै छै बेटी बियाह होइ छै घर में तऽ एहि घर में शौचालय होय, तऽ हम किया नहि गेलियै अहाँ घर में शौचालय तऽ नहि बियाह करऽ हम नहीं दैतियै। बनेबै शौचालय तऽ एहिके बुझलियै? मतलब पूरा गांव टोला मोहल्ला आँय? सबके घर में शौचालय बनल है। शौचालय नहि बनल छै तऽ अहाँके बियाह उठा कऽ लऽ जायत कि नहि? उ कहबै उठा कऽ लऽ कहैया जायत। उ नहि उठै छै, उ कहै छै जे माय नहि जाइ छै, ओकरा समझा बुझा कऽ तऽ नहि लऽ उठेतै लिअ। तऽ हमरे मुँह पर हेक देतै। हाँ, तऽ बौआ आँय? अहाँके दोसर मुँह पर हेक ओ देतै, तहन ने हमरा शौचालय मुँह पर हेक बनबै, देतै, से कहू बड़ अथी पहिले। है का। आँय? से के मुँह पर कहीं बहु हगलकै हन? से के आँय? मुँह पर बहु हगलकै हन। एहन काज केने छियै तहन ने हगलै। खुनुओ वाला कहै छियै तऽ कहै छै पिलुआ फगड़तै, नंगरिया सोहरतै, जहिया कनिया मनिया घर में रहतै से नहि रहतै, उ पे है, नहि अथी तऽ वाला बाड़ी झाड़ी में जेतै नहि हेतै तऽ ढकना में हेक देतै आ राति के फेंक देतै। तऽ दियौ से ने ढकना, होतै? ढकना में होगा तऽ अथी हंडी में दियौ, थारी दियौ, ओहिमे होगा तऽ शौचालय नहि हम तऽ बनेबै। अहाँके घर जाय वाला से छली कहू पहिले, घर कि केहन जाय घर वाला हगनी से हमरा बियाह करा अहाँ देली, मुँह पर आके हेक कहलासँ देलक। जब तक देखियौ नहि एखन हुआ। तक अहाँके देखाबे के चक्कर में हम नहेली हन। ओ हमरे पूरा चक्कर गाँव में लागले रखने है। छी तऽ हमरा से देखा के कथी होत से कहने पर शौचालय हम बनेबै कि अहाँ बनेबै? शौचालय आँय? बनेतै। हमरा लेकिन देखबै लए रखने छी। आर के घर में शौचालय नहीं है तऽ कहाँ जाए? मुँह पर हगले से के लेकिन मुँह पर नहि जाए, से के बनेबै मुँह तऽ पर वएह हगले। ने मूर्खपना अछि। अहाँ ओकरा चबासी देने छियै, हम डाँटे के कथी बदला अहाँ चबासी ओकरा देने छियै? माथा पर अहाँ चढ़ै कहला छियै। अभियो डाँटि कऽ एलियै हन, पुछियौ ने ओकरा, आयल छलहुँ हन घरे कि नहि आयल छलहुँ हन। तऽ कहलियै कि बुझलियै? अहाँ मुँह पर किया हगलियै? कहलियै हन तऽ कहै छै शौचालय नहि बनबै छै तऽ हम की करियै से कहू? बुढ़िया के उठाबै छै तऽ बुढ़िया कहै छै डाँर दर्द दैया, पैर दर्द दैया, हम नहि जायब। तऽ की करतै? घर में हगतै? दूर जाउ। आँय? अहाँ सबके से कहू वंशे ने। टेढ़ है, अहाँ वंशे सबके सब टेढ़, लागल है। वंश टेढ़ यऽ, अहाँ पहिले हमर बाड़ी में वंश हगै टेढ़ छली, यऽ। मटकुरी में हेके फेकै छली, तऽ ओकरो अहाँके सीखल है, मुँह पर नहि हगैया। अपने घर हगनी के घर हगनी खानदान छी। खानदान यऽ। ये जब जब झाड़ा लगैया तऽ ओकर सबके बात याद पड़ैया। बाप रे, ई, कतऽ जइयै आब से निकाल? अंगना में हगबै तऽ पोछऽ पड़तै। एही पर हग दै छी, हग दै छी। बाप रे बाप, जब तक शौचालय नहि बनत तब तक एकरा सबके भोग भोगा देबै। गलतिए नहि देतै आ कहतै जे घर हगनी कनिया यऽ। सुनू यौ बौआ, सुनू। की भेल भौजी? की होतै से कहू पहिले। मंगला के बियाह करा देलियै, नहि होइत रहै बियाह तऽ। हाँ, अहे करै लए कहै छलै काका। आँय? हाँ। बियाह करा देलियै तब देखियौ, बियाह से पहिले लोक बाथरूम बना कऽ रखै छै। हैं, एकर अपन गलती नहि छै आ बाथरूम नहि बनेने छै आ तब कनिया मनिया के तऽ कहाँ दिन मंगला के मुँह पर झाड़ा फिर देलकै। जाकऽ ओकरा हम 10टा बात कहलियै हन जे तू कैला मुँह पर झाड़ा फिरलियै, सौंसे गाम लोक की कहतौ, से पहिले कऽ पूरा गाँव हल्ला छौ। आ तब ई बुढ़िया हमरा से लड़ै छै, मंगला उपराग दै छै। से पहिले कहू, अपना घर के अपने सैततै ने यौ, तराय। हमरा उपराग देतै। इएह बात हमहूँ कहलियै, कहलक मंगला एना एना बात, हम कहलियै गलती तोरे है। हाँ। मतलब बाथरूम बनेने रहतै तऽ एना नहि होइतै। अहाँ केना ठीके होतै कहलियै एना? जाके, बुझलियै? एना कहलियै तऽ बाथरूम बनेबे टा करतै। नहि कहै छै जे हमरा ओकरा पंचायत सेवक के अथी मुखिया के देने छियै अथी लऽ कऽ पेपर भरि कऽ, ओ मनरेगा वाला नहि होइया, से देतै तहन बनेतै, अपना तरफ से नहि बनेतै। सब बेटा नहि के बियाह बनेतै तऽ तहन ओनाहिते मुँह में करतै। हगबेतै। वएह ने। आइ मंगला के हगलकै, काल्हि घंटियो बुढ़वा के हगि देतै, कोई परसू ठीक खिना नहि। झुलनी के हगतै तऽ कोई नीक ठीक होतै, से नहि। कहू पहिले। हाँ। जेहन कर्म केलकै हन ओहन फल पौतै, से कहू हमरा पहिले। तऽ लाली भौजी भेटबे नहि करे, नहि तऽ कहबै एक दिन सुतल पर सबके एकदम ऊपर। यौ बौआ, बस, हम आदत से छूटि गेल। हम से केना सिखेबै से पहिले कहू, हमर रिश्तेदार छियै, ओकरा ओहन बात सिखेबै? हम कोन मजाक में खानदान पर कहबै। पड़ै छै, हमरा अहाँ तऽ जे हम लगे कहबै। हम तऽ मजाक करबै तऽ बुझलियै? कहीं सहिए में रहि हम गेलै। तऽ ओकरा दूटा बाते कहलियै हन जे तू कैला एहन काज करै छै से कहू पहिले। आ खुनौआ वाला ने की कहै छै, खुनौआ वाला जे कह देबै तऽ पिलुआ सोहरतै, एकरा मुँह में नहि पिलुआ जेतै, बुझलियै? जाइ छी बुआ घरे हम। गे गे घर हगनी, गे घर हगनी, आब तू हमरा मुंह पर हगला भऽ गेलै तऽ तसला पर हगै छी। हाँ गे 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 घर हगनी, भाई ढील खाया, भाई ढील खाली हो गई है, खाई है भाई ढील खाली हो गई है। गए बर्तन में तो भात बना के खाई छलिए, दालि बना के खाई छलिए, केना जीवन में खेबै, केना जीवन में खेबै, अरे बाप रे केना बाप। जीवन में खेबै? एकटा मुंह पर हमरा हेक देला, पूरा मुंह के गंदा कऽ देला, अखन तक हमरा मुंह बदबू करै है। हैं आब तसला सब के घिरबे लगली है। कथी भेलै रे? कथी के क्या को छै? के कुछ देखी बे, देखी छेड़ देलकै तसला पर। मैया के बाप रे मैया बाप। गे हरा शंखनी केहन छै, कते देखी माछी भिन के छै। ये आरो लागले देख कते खाइ छै। सब मौगी के देखलिए, सबके बहुत ओ। देखलिए, लेकिन हमरा नहीं त घर अगनी नहीं और देखलिए। लगले छै त आप कतऽ बाप हगबी? रे। आप कतऽ हगबी? देखे में लगे है चिकन चुनमुन दैबा लगे हो है, दैबा। करनी ओइ के है, बाप डेकची रे में बाप। हेक देलकै त उ लऽ कऽ हम फेंक देलियै। आ देखी आ परसुए चारो नेने डेकची खरीद के आनबे केलियै आ उहो हरिया पतली में हेक देलकै। आब कथी में तोहर बाप तऽ जेतै ओहिमे के भात बना के हमर खेतै। बाप के दे नहीं देतै। आब हम एकरा नहीं रखबो। ए, निक, निक, अरे निक। कोलवा पैखाना देख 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 बाप रे बुढ़ा लग। रे रे अनहर भऽ गेली आ एक छोकरी आलू के फाँक से टटी बा, देख देख पहिले। बैठो ना हो, देखा पूरा पिछड़ा सौंसे पिछड़ा खींच मार खींच कऽ देलकै। हाँ बड़ जे छै से एकदम दलकी पुतहु एलै ने, पुतहु के गुह के एकदम खींच आ उएह लऽ के निपा पोता हेतै। एहिठाम के हगल दोसर के सम सुंदरी पुतहु हगल कहाँ, बिसुंदरी पुतहु दोसर के बाप घर हगली रे पुतहु हगल बाप। मुंह पर हमरा हगल के त कम पड़ गेलै। नीक घर नहि हगल। नाको दम कऽ के राखि देलक आ कनिया केहन जे घर हगनी जे छै से लग खाइ छ भरि भरि थारी, 5 बेर कऽ 5 बेर कऽ ठूसै छ हैं। आ कखनो हमरा बेटा के मुंह पर, कखनो चूल्हा में, कखनो एहिठाम। खाना कम करे त जकरा गदर घरमे गदर खाइ शौचालय छै। नहि रहतै ओ तऽ खेला के बाद हुलबुलेबे करतै केम्हरो हो गेल। तोरा शौचालय बना देबऽ ना तैयो तोरा जे आदत छ। शौचालय नहि गेलियै रहे अखनी रामू के कहले, कहलियै कि जे खुनुआ वाला बना छै त एक आदमी रहतै, से की कहै छै चमचिकनी, हम ने खुनुआ वाला में हम करब, हमरा सिफ्टी चाही, सिफ्टी पे खाना। हम त कहले खुरपी से खोल देती आ दूटा ईंटा धऽ देती, ओइ पर बैठ के हेग लिख के खदा खोल के। ठीक छै त छोड़ दे। पिलुआ चलैत कऽ दे रहतै, हम ओहिमे जा रहली। हाँ नहीं गरुआ पुलवा तारा मुंह में चलि जाता, ना नाक में घुसि जाता। दैया के दैया रे। ए, ई घर अग्नि से परेशान भऽ छै। सुन हो बाबू, सुन। गन्हाइ कते छै ना गन्हाइ है, अनहरा से ध्यान सुझाइ दे है ने, जेना होय तेना शौचालय बना दा, बना दा शौचालय। कतऽ से आनबै? 10-20 हजार रुपया ने लगतै। सुना अखन संस्था पर गेल छलियै, ओ शौचालय वाला संस्था छै ने, तकरा पर गेल छलियै, ओकरासँ बात केलियै यऽ तऽ कहलकै यऽ कि ठीक छै हम बना देब। हाँ कहलियै कि सेफ्टी पैखाना तऽ जहिया पाइ हेतै तहिया करबै। उ सब छोड़ा। अच्छा। उ दोसर के संस्था कहिया देते नहीं देते बाद के बात नहीं है। नहीं अच्छा, तुरंते कहलकै यऽ, पहिले तऽ कोनो तुरंते व्यवस्था कऽ के बना लेतै, पहिले गुह के कही साफ करै के साफ करतै? बुढ़वा के अखनी कही। कोई हमरा अंगना आबि के बुढ़वा के कही साफ हम झड़ा खेली जल्दी पोछ। हम पैखाना के बात केने अबै देखी छी। देखी देखी यौ हम जाइ छी पंछुआ करे। तऽ हम रे कथी चक्का करबै? छेबा रे दैया गे दैया, आँय बुढ़वा मनसा भगले ओने, ई धोछिया के बेटी जे छै से भागि गेलै घर। आ ई देखो ई छोड़वा जकर बहु रहै से हटेतै रे, आब हम केना ई गुह हटेबै? लेकिन नहि हटेबै तऽ टोला मोहल्ला के लोग कोई आबि तऽ कहतै ललमुनिया ई के हेक देलक अंगना में। मैया गे जोगे घिनौनिया के बेटी, आँय एकरा नीक नहि हेतै एकरा दीदी के, जे हम एहन घर हगनी हमरा बेटा के कपार में सारि देलक। पाइ गे माय रे, में इएह करम हमरा करै ला रहे, आब हम की करबै? जाइ छियै फेक आबै छियै तऽ।